घुसकी है कते मन लगे छै खेल में गाय बहुते मन लगे छै रस्सी कूद खेल का एक बेर आ तब किती किती खेल बड़ा मजा आते किती किती खेल आ ओ सुन लुका चोरी खेल जब गाछ पर भी हो गे गाछ पर लुका चोरी खेले में और मजा आबैत रहे छै पकड़ पकड़ी हमरा तऽ बड़ मन लगैत रहे हमरो बड़ा मन लगे छै ले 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 तक सब जे कहै है जे बूढ़ भऽ गेल आ नाक लगले हैं सेहा पैर हमर बेटी के है का हैं अखन तक बचपना नहि गेलै हन तऽ जाकऽ किती किती खेले लगै है तऽ रस्सी रस्सी कूद खेले लगै है चोरबा नुक्की खेले लगै है का हैं अखनी आब ओ सब करे के समय है तें दुआरे कहलियै एकरा विवाह शादी कऽ कऽ हम जे छुआ छल लऽ लेब गे कहाँ गेला गे जा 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 घर अंगना के काम काज छोड़ कऽ आ तू इएह किती किती खेलैत रहै छी गे आँय? बाबू हो नीक लगे कित कित खेले में मार दो समय तोरा मुँहे फुला देबो तोरा हो काका सब ई छड़ी बाँस आगो छोड़ के हमरा बेटी के बाँस आगो अहाँ की केलियै रह आँय भोरे भोरे खेले छी तऽ तोरा बेटी के देह में फुर्ती रहे की घुसकी हाँ बाबू कैला फोफी के नीक बात कहै संस्कार छौ। सिखेबै नीक बात सिखेबै से नहि होइया इएह किती किती आ चोरबा नुकी खेलै छै रस्सी कूद खेलै छै गे आँय सासुर में इएह सब सीख कऽ तू जेबही आँय तोर विवाह शादी हुए वाला है आई घाटक होए वाला है देखे ला आँय आ तू ये किती किती खेल रहले हन इएह संस्कार हम तो गे इएह संस्कार हौ गे घुसकी तोहर घटा कबन के तोहर बियाह होत गे तू बियाह क के सासुर चल जेबही आ गदया गदया पर हम बड़ नहीं तू बियाह अथी करबै निकल गे। लगे भाग, फोफी नहीं निकले शादी करे के छुपा रुस्तम निकल ले तू तोरे तोरे बियाह के बात चले हमरा कहाँ बने के लिए अच्छा फोफी हमरा भी नहीं लड़का वाला देखेला तो तू अभी ना हमरा घरे हमको ना आबे देखो तोर बाबू अपना ते बात कहो तुम केना कहबो बाबू के से- बाबू हो एकरा साथे तोरा जे एकदम नहि रहे के है ई बात ई तोरा जे नीक बात कहियो ने सिखा सकै हौ का बाबू सुना ना कथी कहै छियै फोफी के कहा ना आवे लागी आ लड़का वाला सब आवे है ऐसे हमर सहेली रहते तो कते नीक लगते है ना कहत अच्छा, ना ठीक है, बाबू ठीक है तू कहै छै तऽ जे दाइ आँय तू रहिहन साथ में हाँ हाँ साथ सएह में कहै रहिहन। छै ना हाँ ठीक लेकिन छै। ओतऽ लब लब नहीं बाजी है हाँ ठीक छै हाँ। नहि कहबो चल, चल, चल। जो जो जल्दी तैयारी हो कहिए हम जाइ छियै तैयारी हो ना ठीक छै जो ठीक छै यार मगर तू अभी है आ ठीक छै ठीक छै जो जो या घुसकी के घर देखी आ हमहूँ ओहिमे तैयार भऽ के जेबै के तैयारी कते नीक लगतै जाइ छी हमहूँ तैयार भऽ जाइ छी कोयलिया कुछ रही छै जाइ छी बड़ तोहारी कोयलिया कुछ रही छै जाइ छी बड़ तोहारी भोर भोर खा के चललहुँ घरसँ दूध आर सोहारी कोयलिया कुछ रही छै जाइ छी बड़ तोहारी कोयलिया कुछ रही छै जाइ छी बड़ तोहारी बौआ रघुनंदन बाबू रघुनंदन अभिनंदन आ चंदन हमरा नहि पढ़ल करा हमरा मंगरुए कहल करा उहे नीक लगै छियै देखी बौआ तोरा बड़ा कठिन से अपना कोखिसँ जन्म देलियौ हन बुझलह कि नहि बाबू तू जन्म देला हन कि माय जन्म देलकै हन से कहा तऽ रे माय दौ जन्म चाहे बाप दौ जन्म बात बराबरे ने भेलै रे आँय बुझी आइ तोरा रास्ता पेरा केना है देखी की भेलौ की भेलौ रास्ता पोल धऽ देने कन बाबू ओरिया के चला ओरिया के चला कहलियौ बौआ हाँ बाबू तोरा बहुत लाड प्यार से हम पोसलिया पाललिया तू हमर दर दुनिया में एकलौता बेटा छ आइ तोरे लड़की देखै लए सब गोटा जा रहल छी आइ ताहि दुआरे ओरिया के कोनो बात पूछता लड़की वाला सब तऽ हाँ। जवाब दीह ठीक है ओहि बाबू। दुआरे तऽ देखै छह तोरा तोरा बड़का बहिनोइ के हम संग कऽ लेलहुँ कहलहुँ कि साथे रहत तऽ ठीक रहत जल्दी से तैयार होकर और घुसकी होता जाइ छी कियाकि ओकरा देखा सुनी करे लड़का आबै छै हाँ आ ओ छै एगो फोन कऽ के कामे हमरा लगा देलक फोन कऽ के कहै है के फोफी एगो स्टूल लेनाइ है टेबुल चाय पानि देबै पाहुन के ताहि दुआरे लऽ कऽ जा रहल छी टेबुल माथा भऽ गेल कहूँ कथी करू आँय अते भारी हम माथा उठा के लेने जाय मेघ तोरा कहै छलियै कंडम रास्ता छै बाबू कंडम नहि कंडम होइ है जा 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 गाड़ी चलबा नहीं आबै छ गाड़ी चलबा नहीं आबै छ गाड़ी चलबा नहीं आबै छ हमरा कहू माथा मारि बैठे लड़की देखा जाइ छै हमरा किया के धक्का मारले रे देखो हमरा जमा कर कथी देखतै हां कथी देखतै बाबू कथी देखतै रे आँय? हमरा धक्का मारले हमर तऽ आँय? एको रत्ती संस्कार नहीं है कथी अरे संस्कार? हमरा जानै छी अहाँ के छी ओ हमर टांग हाथ तोड़ दे आ तब हमरा संस्कार सिखा अरे हमरा बारे में यहाँ जान लिया तकर बाद कोई रह एक कोई ना बाज सकै छी कोई रह तू नीक हमरा से कोई बाजल मतलब तऽ की भऽ गेलै नीचे लागि गेलै साला रास्ता चप्पल काट खोल के मारबो, चप्पल खोल के। बेसी बजले त बेसी बजले, चप्पल खोल के मारबो। बाजियौ ना यहाँ बाजै नहि छै गोबर कथी बजै छी रे? कथी बजै? तोरा अखन ते हम तऽ धो के चटनी। देखो गलती तू भऽ बुढ़वा बुढ़ौरा बेसी बजै छै। बेसी बजै छै। बेसी। कह तऽ, गेदैया गेदैया के डाँर पीठे में टूट जाए, टांग टूट जाए, तऽ हमरा से के बियाह करतै? तू बियाह करते? देखियौ हम ई बहिनी छौरी नहीं जान कथी कथी करते हमरा बाबू के साथ से नहीं जान छौरी कते करगर है धाय धाय चोटिया रहल हमरा बाबू के आ जीजा के लेकिन बिजोड़ हाँ। देखू लड़की के देखा सुनी में हम जा रहल छी अरे कुछो कर जो हमरा कोन मतलब है अपना बेटा के घटकैती में जा रहल से छी तऽ अपन अरे बेटा के गलती- घटकैती में जो बियाह करेला आ हमरा तू टांगा टांगा तोड़ के बाज बना देखियौ हमरा के गलती बियाह करतै गलती आँय? गलती से हमरा बेटा बुते भऽ गेलै मिस भऽ गलती गेलै से बेटा होते तै दुआरे तऽ बहुत जा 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 अरे ये हमार बेटा नहीं है हम गाड़ी थोड़े चला रहे थे दूसरा कोई चला रहा था अरे के गाड़ी चलबै छलै हां आँय? के गाड़ी चलबै खसा। हमर बेटा गाड़ी चलबै बेटा गाड़ी हम चलबै छलियै हाँ हाँ गेदैया गेदैया छोरा लेकिन ठीक है सूट बूट लगेने है बड़ निक लगे है हमर बाबू ओहुना कहैत रहे बात बात में कि तोरा बुढ़वा से बियाह करा देबो बुढ़वा से लेकिन ई छोरा से जब हमर शादी भऽ जाओ तऽ कते निक रहते मुझको राणा जी माफ करना गलती मारे से हो गई घुपचू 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 अरे साला ने या तो बाप बाप बहिनो के चटिया दल के उठौ आ ओकरा से माफ मांगे ला जाइ छै माफी मांगे ला जाइ छै रे आ गुपचुप गुपचुप करबे तू इसको काहे मार रहे आप मारबै नहीं अरे ये हमारा औलाद ये हम एकरा कुछ करिए या नहीं करिए हम नहीं चिन्है छियै तोरा हम नहीं चिन्है छियै देखिए बाबूजी की बाजि रहल रौ छै भाई। के चिन्हते नहि छी बुझियौ यौ पाहुन छौड़ी के देखते मात्र अपना दुनू गोरा के बिसरि गेलै यौ आँय एगो बात कहू अहाँ बड सुंदर लगै छी सच में कसम से कहै छी बाबू क्रिया रे सरवा रे रे ये तो बाबू क्रिया खाइ ला आयल आइ छौड़ी ना आँय एकरा से गप सरक्का केरा से पेट भरतौ कि अपना सब कतऽ जाइ छली लड़की के देखा सुनी में ना रे आँय चल गाड़ी गाड़ी स्टार्ट कर गाड़ी स्टार्ट कर छौड़ी के चक्कर में नहीं पाहुन बैसू बैसू वहाँ बैसू कहलू की हाँ अरे देख कखनी एबै आइ तक आय आबिते भागला जाइत। कि नहि भागला आइ देखा कखन एबै या नहि एबै आँय, हम सब जाहि काज से जाइ छी ओ काज हमरा सुख सुख भऽ जायत तब हम कुछ करब कि हम पहिले हम चलि आयब घुमि के करैया कते खरपटा है हम केतले बात हो जाई चल चल देख जा देख जा अरे या के तो बात कर ली बुझा और कह रहे हैया हैया ये कम से कम नंबर तो दो देती नंबर केहन पागल केहन मूर्ख छी हम बुझा लड़का के नंबरो नहीं लेलिए जे बात है लड़का कते सुंदर छलै गाय गे my गे my जाइ छी स्टूल लऽ कऽ छोड़ि के देखऽ सुनी होतै आय की करू जाइ छी पहुँचा दै छी हाँ कते सुंदर दू लड़का छलै हन पता नहीं लड़का से अब कब भेंट मुलाकात होता है से नहीं जाए हेतै बेटी के घर देखी दूरा बाजा बजतै ना हेतै बेटी के बियाहवा ओहि दिन मरवा सजतै ना अरे मरवा सजतै ना सर कुटुम एतै ना मरवा सजतै ना सर कुटुम एतै ना हेतै बेटी के घर देखी ओहि दिन बाजा बजतै ना हेतै बेटी के घर देखी दूरा बाजा बजतै ना आइ हमर बेटी के जे बरतुहारी सब आ रहलै हन ताहि दुआरे टेंट हाउस से 4 टा कुर्सी लऽ जाइ छी के भाड़ा पर कर कुटुम बैठतै का भगवान भगवती करबै तऽ हमरा बेटीके जे रिश्ता जे लागि जाय बढ़िआँ जकाँ जे धूमधामसँ बेटीके बियाह शादी करब हम हँ हमरा तऽ जी डरायल रहै एहि दुआरे कि गाँव घरमे देखै छियै तरह तरहके हवा उठै छै तरह तरहके जे है लीला भऽ रहलै हँ ताहि दुआरे जब तक जुआन बेटी रहै माथाके बोझ तब तक बुझियौ माय बापके जे है ऊपरे जी उड़ल रहै है का ऊपरे जी ताहि दुआरे एहन बात नहि हुए आइ कुटुम्ब एतै आ बात चट्टे फाइनल कऽ देबै दाई के हम एते सुंदर से तैयार कऽ देबै कि कुटुम अयथिन तऽ देखते रहि जैथिन भौजी हमरा भी शादी करे के नहीं है अच्छा चुप शादी करे के नहीं है मन तऽ सोलानी है कि कखनी बियाह कऽ के सासुर जाओ आ नहीं बियाह करे के मन है कहाँ दू सब लड़की एनाही कहै है कि हमरा बियाह करे के नहीं मन रहे है आ जब ससुराल बसे लगे है ना तो बाबू भाई के भूल जाए कनिया ये ए, हाँ बाबूजी ये दाई के तैयार केलियै जा जा करै छियै करै छियै देखै छलियै बुझियौ करै छियै 3 घंटा से तैयारिये में लागल रहियौ आँय कुटुम्ब से गई ने फोन नहि से घड़ी। बाबूजी, घर में हम बैसल छलियै भोर से, आँय? सब काम धंधा कथी कऽ के केलियै? तैयारी कर रहल छियै। कथी केलियै? आ तऽ हम ताहि दुआरे से कुर्सी रखै एलहुँ हन का आँय, आ टेबुल कहाँ गेलै? टेबुल एलै? भाई, एगो बात अहाँके कहै छी, फूफी दाई के नहि कहलियै कि टेबुल लात रात कुटुम सबके कथी देबै नाश्ता पानी? अरे भौजी, हमरा कहले ना, हम तेनाहिते फोफी के फोन कर दिली, उ टेबुल लेके आबिते अखन हेतै। तक कहाँ अयलक हँ फूफी दाई? आ जेतै। हँ हँ, कुटुम चलि जेतै तबे तऽ बाबूजी टेबुल। यौ। ओ सरकार, नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार, आबि नमस्कार। गेलहुँ अपने सब? हाँ हाँ हाँ। आबू, बैसू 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 बैसू। बाप रे बाप, जल्दी करू, जल्दी करू। जाउ सरकार, यौ कोन तरह के दिक्कत नहि भेलै आबे के? अरे मे कोनो तरह के दिक्कत नहि भेल, लेकिन एकेटा छै, एक्सीडेंट भऽ गेल छलहुँ अपने। एक्सीडेंट भऽ गेल छै? हाँ। कतऽ यौ? यौ की कहै छी, बड़ बढ़िआँ अपना घरसँ चललहुँ, अहाँ गाँवमे आबिके बुझियौ एगो लड़की बीचमे चलि एलै, ओकरे कनि हैंडल से लागि गेलै कनि एहिमे। आब ताहि खातिर लिअ ने, हमरा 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 जमाके दुनूके थोपड़ा देलक धाँइ धाँइ। अरे तोरी में थोपड़ा देलक? हाँ। बुझियौ ये के छल उ? उ के लड़की छलै? आँय, एक बेर हमर नाम खाली अहाँ कहि दितियै का। अरे की कहू अपने के, अरे फाटल फाटल जींस पहनने छल, टी शर्ट पहिरने छल। आँय, हम ओकरा चिन्है थोड़बे छियै, बाप दादाके नाम थोड़बे जानै छियै कि हम अहाँके बता दू पूरा बात। ओनाहितो यहाँ सबके गाड़ी घोड़ा जे है कनि सम्हरि के चलाबे के चाही। सम्हरे के दिन समय चलै छलै, खराब है। सम्हरे के चलै छलै। यौ आदमियो सब आयल रहै, गाड़ी घोड़ा नहि देखलक, बुझलियै? आ जेना मन तेना सड़क पर चलैत रहै है। उएह ने बात छै, नहि लए के भऽ गेलै। आ विलम्ब नहि करू, जल्दी सन, जल्दी सन करू। जा भौजी, फूफी, ई लिअ। अरे अहाँ टेबुल लऽ के या। सुनू ने, दाइ के अच्छा से तैयारी कऽ दियौ। नहि तैयार करै छियै? हाँ, आ चाय पानी अहाँ लेके आयब, ठीक छै? आ दाइ के लऽ जाउ जल्दी जल्दी। यहाँ गए। अरे जाउ ने। बुझ तखन से तैयारी ने हमरे अढ़ा देलकै काम काज। एक तो फोन कऽ के कहलक टेबुल लऽ के या, आ लऽ के चले तऽ दाइ के तैयार कर दे। कहाँ छै क्या घुस के हां के बियाह जे तोहर होतो तऽ एक दिन ला अपन दुल्हा दऽ देबही हमरा? हाँ, नहीं ले दऽ ले। देबही? सब कुछ हमरे से करवा ले। हाँ। अरे हमरा फूफी डर लगैया। कोइले लड्डू रानी के किया डर लगे छै दुल्हा के देख के? की अभी तक हम देखबो नहीं केलिए। ना देखली? हाँ, नहीं देखली सही में? सही में। गिदैया गिदैया, कोई बात नहीं, देखल ही नहीं लेकिन मन में लड्डू तो फूटल छौ ना। एगो बात हो। की? हमरा घर देखी से लेकर शादी तक हमरा साथे रहे के होतो तोरा। कहे तो सुहागरा तक रह जिया गई। अरे अहाँ सब अहाँ ही करैत रहबै? आँय? आँय? तऽ की अहाँ करू? कथी करे लागिए? जाके एकर बर के साथे कथी करब, मजाक करला? एक नंबर के खेला रे, एक नंबर के खेला रे। कहली आँय? बढ़िया से दाई के देख लियो, कतौ छूटल न न छै? नीक लागै छै ने हमर दाई? मुंह एकदम चमाचम कर रहल छै। ऐसे अरे देख दुल्हा तऽ देखते नहीं रहे। ए, चाय पानी उठाओ, चाय पानी उठाओ। आँय? जल्दी से लाओ। हाँ। हाँ हाँ। बस घरे आबि गेलै। हाँ हाँ हाँ, अरे पानि दे के आओ, चाय लऽ के जाओ। अहाँ पानि दऽ कबियै? हाँ। हाँ। हाँ, जा। ठीक छै, दऽ कऽ अबै छी। चल गयो, केले हम जियै? जो ना जल्दी। अरे की भऽ गेल हँ? घर देखी एकर है, पानि लऽ कऽ हम जियै? अरे तऽ की भऽ गेलै? अहाँ दोस्तीनी छियै ने, तऽ अहाँ एतनो मदद नहि करबै अपन दोस्तीनी के? अच्छा, एकटा लगे तऽ हमर जान हाजिर है। हाँ, तऽ जान दऽ दियौ। चल छी। जा जा। बुझ लोग ही एने जना कि घर देखी हमरे भऽ रहल यऽ, तहिना हमरा चाय पानि लऽ कऽ जाय पड़ैया। सुना रे बाबू। हाँ हाँ हाँ, देखियौ आई विलम्ब दुनू में लड़का के है? आ देखियौ, ई हमर जमे भेल आ ई हमर लड़का बेटा भेल। यौ ढोराई बाबू, जेंटलमैन बुझा रहल हन। आँय? बुझा बुझा, अरे चल बाबू, पूरा जा ढोराई बाबू। हाय हाय ढोराई बाबू, हाय ढोराई बाबू, हाय ढोराई बाबू, हाय या चोरी त हमरा मारने छल, हमरा मारने छल, या चोरी मारने छल। बल्ले बल्ले, हे हे, बल्ले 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 बल्ले। मिलबै नहि मिलबै, लेकिन अखने मिल गेल। बाप रे बाप, सच कहे, बाप रे बाप, ले जवाब छी लेकिन जा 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 जा। तू गेलही लड़की के खासुली करे बाबू, ओकरा से बाबू रिश्ता जोड़ै ले गेला हन। हाय जो ओकरा पाछे क्या तू भऽ गेला? आँय, कुकुर को क्या तू मारली सके क्या मन रास्ता में? आँय? हाँ, अंगना आबै छलै। हाँ। हाँ, ई सब हमरे कुटुम्ब भेलै। अरे जब तो बाप के देखी तो पूरा समूचा भिया देलकौ, आ तू ओकरा साथे झगड़ा रिश्ता जोड़े ले चल। रिश्ता जोड़े ले चले। बाबू टॉप के छौरी है कन। टॉप के। सच कहै छी सजनी, लाजवाब छी अहाँ। सच कहै छी सजना, लाजवाब छी अहाँ। हाय, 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 हाय। फुलबारी के के छौरी, गाय। खिलल हाय, ढोले बाबू। हाय। फुलबारी के खिलल कली जाओ, छी कुकुर। अहाँ। ओरिया के बच, हाय, ओरिया के बच। पकड़ा गेला हन तू। हाय, किया कहै छियै ना लड़का संगे? हाय ढोला बाबू। हौ काका, बात ई है ना। ई नहि भऽ सकै, ई नहि भऽ सकै। जा। हम सब जा रहल छी, हम सब जा रहल छी। बाबू। नहि देखा सुनी नहि भऽ बाबू सकै। जा, बाबू तू चलि जेबा तऽ कोनो अगर दिक्कत हमरा नहि जे हेतनि। पता रहिते ई अहाँके बेटी ये तऽ हम किन्नो नहि एतऽ पहुँचतौ। जाउ छुआ ई बाबू। रास्ता में हमरा थोपरा देलक धाइ धाइ कऽ कऽ। हाय, अरे। की बुझै छै यौ? हम हिनकर बेटी नहि छियै, हम हमर तऽ बेटी हिनकर नहि होय वाली है। पत्नी छियै। हाँ बाबू। केकर पत्नी? हिनकर होय हमर। वाली पत्नी। अरे होय वाली तोरी पत्नी। हाय, एखन यहाँ से हमरा कोनो बाते विचार नहि भेलै आ हमरा बेटा के पत्नी कतऽ से बनि कतऽ से बनि जेबै? बाबू, हमरा तऽ तोरी बियाह शादी कतौ तऽ करेबे न करबा, तऽ ऐसे बढ़िया एकरे से हम कऽ लै छी। हमरा पसन्दो है, ओहो हमरा पसन्द करे है कन। अरे तोरी तोरी के मारत मारत हम। हाय, एखन जब बियाह नहि भेल है तब ये ना हमरा सबके करैया। हाय, दाएं दाएं के थोपरा देलक रास्ता में, आ बियाह भऽ जेतै तऽ और ने मोजर देत रहौ अरे हमरा। के जाने गेलै कि तू एकरे से टकरे भा कन। रौ भाई, तोरा तखने कहलियै ओकरा, कहलियै ने कुटुम छी हम, कुटुम छी। होने वाले एको बेर बात बुझलकै हमर? होने वाले ससुर जी, गलती हो गए। हट, छौरी गै, बात। तू किया कहै छी? हमरा बेटी पर घटक किया रहे? तू एना किया कऽ रहलियै? हैं? तोर ऊपर तू किया कऽ रहल छी? अरे तो तोरा बेटी पे घटक करे तो एकरा से होता ना कि हुनका से होता? फिर हमर बेटी कुमार रह जात का। हैं? हुनका एना से नहीं करी तू। अरे हुनका से हमर शादी होता है। केना भऽ जेतै? हट, चल चल, ई देखा सुनी केना नहि भऽ जेतौ? बाबू। देखा सुनी बाबू। नहि भऽ अरे केहन बात कर छा या। बाबू? नहीं नहीं बाबू, अरे हमरा अपने से बियाह करबा दे। चल। यार नहीं। कुटुम। अरे कुटुम कुटुम की करै छी, की करै छी अहाँ? हैं? यौ, हमरा बेटी पर यहाँ आयल छै तऽ हमरा बेटी के नहि देखबै? ई लड़का धाई धाई लड़की के परिया लड़के एकरा से बातचीत कर रहल, बियाह कर। है तऽ यही अहाँ गाँव गाँव के है ने यौ? हैं? हमरे अहाँ गाँव नहि के जानबै? भेलै, बगल के भेलै। अरे बगल के रहै चाहे चगल के रहै, कतौ के रहै, हमरा ओहिसँ की मतलब या? हैं? देखियौ तऽ आबैत आबैत लोक पानि से स्वागत करै छै या हमरा देह पर पानि छीट देलक। हैं? बुझियौ तऽ। ई बात ठीक नहि केली तू। अरे, ठीक नहि केली, तोरा बुझै के चाही। काका, बात वो है ना कि हुनका देख के बेकाबू भऽ गेलियै हम, बेकाबू। हमरा लगै छल कखन मिलबै, नहि मिलबै, कहिया मिलबै, नहि मिलबै। बेकाबू भऽ गेल देख कऽ। बेकाबू लड़का देख के बेकाबू भऽ जाय का? नहीं तो मैं संस्कार सिखल का। बात ई है ना कि उ लड़का से हमरा पहली नजर में प्यार भऽ गेलै। है, अपना मन पहली से- नजर में प्यार अपना भऽ मन गेलै से। जाय एकरार भऽ गेलै। बात करै छी अहाँ धराय बाबू, हम एके शर्त पर अहाँके अंगना में रुकब। आ, कोन एहि शर्त? छौड़ी के भगायब तब। हाँ, छोड़ के अंगना से भगा दे, भगा। भगा दे। हाय, हाय। तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, आहा, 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 दिल बेचैन है डोली लेके आजा, आहा, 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 तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा, आजा मेहंदी लेके आजा, मेरी बिंदिया तू चमका जा, मुझको मंगल तू पहरा जा। अरे चिंता किया करै छी, सब कुछ भऽ केना जायत। पहिरा देतै? हाय, हमरा तऽ बिन पूछल हमर बेटा अहाँके मंगलसूत्र पहिरा देतै? हाय, आ बिंदिया लगा देतै? क्या दुआरे निकाल रहले घर से बड़ा? निकाल, निकाल अंगना से बाहर निकाल। काका, काका, वो लड़का हमरा पसंद है, वो हमरो पसंद करे छथिन। तोरा पहले है कहि हाँ। दो कि हमरा घर में यही है त लब यौ। लब नहीं करिहा। हैं? यौ, सुनू राता ना। तू जाय घर हटा खो यौ। देली ना घर में था। सुनू ना। की बात? कल की बात? एकरे से सेटलमेंट करवा दियौ ना। हाँ, और ओना तो काका ई पसंद करे छथिन हमरा, आ तू बियाह करब भगवती के हिनका से ते कहियो सुख सुख राखिन ओकरा। हाय, सुख राखै या नहि राखै ओहिसँ की मतलब अहाँके? उहे ना। की मतलब? जबान देने छथु आय हमरा। बात करैया हमरा ना। निकाल, बात। निकाल कहीं कि ना ना, हम जेबै त लड़का के साथ में लके जेबै। आ ससुर जी सोच लू, शादी के बाद अहाँ के बेटा के शादी के अहाँ के बेटा से शादी भ जेतै, तकर बाद हम ही घर में अच्छा। रहब, तेरहो अच्छा। साल बिता देब। बैठ, जे हो ना जाने। हाँ। शादी करबै कि नहि? हाँ ये। तऽ मुँह की तकै छी, लऽ के चलू। तऽ चलू ना, घबराय किया छी? इहिया। बाबू, अब हम चल लिया, चले छठियारी के तैयारी तू करा, हम चल लिया स्वागत मनबे ले। यौ, यौ, बुझा ता। की की भऽ रहलै ने अहाँके? तोरी बेटा भाई। के देखियौ लीला। ई छौड़ा लऽ कऽ भागि गेलै बुझा। हमर बेटी के छोड़ि के दोसरा छोड़ि के उठा के लऽ के चलि गेलै। ई बाप कोन बात भऽ गेलै? ई बात बेकहल भऽ गेल हमर बेटा, बेकहल भऽ गेल। आब तऽ हम कतौ भऽ के नहि रहलहुँ। आनंद सरकार की मुंह देखाबै? यौ, सी नंबर के की बड़ देखा? हुनका अहाँके बेटा छनि। माफ करब सरकार, माफ करब। आब जब हमर बेटे नहि रहल तऽ अहाँ अंगना मे हम रहि के की करू? हे भगवान। बाप रे बाप, आयल छलियै कोन लड़की के देखा सुनी करे ले, आ ई सरवा कोन लड़की के लऽ कऽ भागि गेलै। आँय बुझियौ ने भान।